अखन हमसब शान्तिनाथ महादेव मंदिर पर ठाढ़ छी। ई पाछा में अहाँ सब बैकग्राउंड देख सके छियै। यह मंदिर छियन बाबा शान्तिनाथ का। ई मंदिर झंझारपुर शिवपुरी में शान्तिनाथ चौक पर स्थित है। अहाँ सबसे निवेदन जे एक बेर ई मंदिर पर जरूर आउ। शान्तिनाथ महादेव बाबा का ई मेन गेट छनि, इएह से हमसब अंदर अबै छियै। आ एतऽ से ई मंदिर देखियौ, ई मैया पार्वती के मंदिर छनि। ई भऽ गेल गणेश जी के मंदिर। आगाँ कनिक बा उम्हर जेबै तऽ पोखरि यऽ, जतऽ हाथ पैर धोइ कऽ श्रद्धालु सब अंदर अबै छथि। इएह मंदिर छियनि बाबा शान्तिनाथ के। अहाँ सब देख सकै छियै पाछा बैकग्राउंड में ई मंदिर छै। बहुत पुरान मंदिर छै, 1962 से ई मंदिर यऽ। हमरा सब मंदिर के अंदर में एकटा जे छै से अहाँके श्रीमती मीना झा पति डॉक्टर गजेंद्र नारायण झा के द्वारा एकटा धर्मशाला के निर्माण पिछला साल कयल गेल। बहुत बढ़िया काम यऽ ई। अखन मंदिर धोइ रहल छथि। अखन शाम के 4 4:30 बजि रहल यऽ। एहि टाइम में रेगुलर बाबा के मंदिर धोइ छनि, साफ सफाई होइ छै। तकर बाद फेर संध्याकालीन आरती होइ छै। चंद्रकूप छै, एतहिसँ सब जल लऽ कऽ बाबाके चढ़बै छनि। इम्हर आउ, ओतऽ एगो चापाकल सेहो छै। चापाकलमे पैर हाथ धोइ कऽ एतऽसँ जल लिअ आ जाउ बाबाके चढ़ाउ। प्रांगणमे एकटा बहुत विशाल पीपरके गाछ सेहो यऽ, जे हमरा लगैए नहि किछु नहि किछु तऽ 300 सालसँ यऽ। ई शनिदेवके मंदिर एतऽ छोट छिन बनैवला यऽ बहुत जल्दी। अखन हम शान्तिनाथ महादेव मंदिर पर ठाढ़ छी, जे झंझारपुर शिवपुरीमे यऽ। शिवपुरीके शान्तिनाथ चौक पर ई मंदिर बहुत पुरान यऽ, 1962 से यऽ। शान्तिनाथ महादेव बाबाके मेन गेट छनि, एतयसँ श्रद्धालु सब पहिले इंटर करै छथि। एगो गेट ई यऽ आ दोसर गेट ई छी शान्तिनाथ बाबाके। एतऽसँ अहाँ जा सकै छी अन्दर। एतऽसँ शान्तिनाथ बाबाके मंदिर पूरा व्यू ई देखियौ मंदिर यऽ। एतऽ बगलमे भऽ गेल अहाँके धर्मशाला, ओकर जस्ट बगलमे चंद्रकूप। आ इम्हर जखन राइट साइड जेबै बजरंगबलीके मंदिर, तकर बाद पोखरि, तकर बाद गणेश जीके मंदिर, सबसे लास्टमे भऽ गेल अहाँके मैयाके मंदिर। आ ओहिसँ आगाँ मेन गेट इम्हर भऽ गेल शनिदेव, शनिदेवके मंदिर, पीपर गाछ। अखन हमसब धर्मशालामे बैसल छी। ई शान्तिनाथ महादेव मंदिरके अन्दरमे धर्मशाला छै, ओतहि बैसल छी। आब ई मंदिरके जे छै से निर्माणके बारेमे हम किछु बता दै छी अहाँके। जतऽ अखन ई शान्तिनाथ बाबाके मंदिर छनि, ओतऽ बहुत पहिले जे छै से घना जङ्गल होइ छलैए, बहुत जङ्गल छलै। तऽ आवास बनाबैके क्रममे, घर बनाबैके क्रममे जे छै से एतऽ एगो छोटा सा शिवलिंग भेटलै, जे शिवलिंगके बादमे जे छै से गौआँ सब एतऽ स्थापित केलखिन आ छोट छिन जे छै से एकटा महादेव मन्दिरके निर्माण भेल। बादमे धीरे धीरे आओरो सब मन्दिर बनल। एहिमे अहाँ देख सकै छियै बादमे ई मन्दिर बनल मैया पार्वतीके, गणेश जीके, आओर भी 2-3 टा मन्दिर यऽ जे सब बनल। इएह छै शान्तिनाथ महादेव बाबा। अहाँ सबसँ निवेदन कि एक बेर ई मन्दिर पर जरूर आबी। मन्दिरके खासियत बतबै छी आब अहाँके। एहि मन्दिरमे अहाँके मेनली जे छै सावनके सोमवारीमे जे एबै तऽ ओहिमे अहाँके जे छै से बहुत ज्यादा भीड़ रहै छै। एतऽ काँवरिया सब अहाँके कमला बलानसँ, कनरपी घाटसँ जल आनिकऽ बाबाके चढ़बै छथिन। सावनके सोमवारीमे आओर नरक निवारण चतुर्दशीके दिन सेहो ई मन्दिरमे बड़ ज्यादा भीड़ रहैए। ओहो दिन आबिकऽ अहाँ मेलाके मजा लऽ सकै छी।